मिथिला। हमर सबके अध्यक्ष साहब छथि। पूजा बहुत शान्ति ढङ्गसँ रहलै। एनाहिए हम अहाँ मैयासँ आग्रह करबनि जे एनाहिए हमरा सबके शान्ति बनाबऽ कऽ राखै। हम समस्त गामके नवयुवक जे सहयोग प्राप्त देलनि हेँ कमिटीके, सबसँ पहिले समस्त गामके नवयुवकके धन्यवाद ज्ञापन करै छियनि जे सब बात शान्त प्रिय बीत गेल, ई ओहिके लेल धन्यवादक पात्र छै। पुनः ओ सब एहिपर ध्यान राखथि जे आगामी पूजामे सेहो अहिना बनाए रखता, मैया हुनकर सबटा मनोकामना पूर्ण करथिन। आओर अहाँ सबके की कहब, ओ सामर्थ्यवान हमरा सबके मैया नहि बनौने छथिन जे हमसब साल भरि रखबनि। 4 दिन पूजा हमरा सबके गाँवमे होइए, 5वां दिन भेने हमरा सबके भसान होइए। ओ क्षमता नहि अइ हमरा सब लग। पूरा गाँव भाव विहोर हमसब भऽ गेल छी जे होइए जे मैया अगर रहितथिन तऽ बहुत नीक रहितै।